केना अहाँके पंचायत के मुखिया जे छै फरार भए गेलै? ओकरा बेसी चुलचुली रहै तऽ नहि भागतै। हँ हँ समाठ सनैया के पतरका छै। हँ आ ओ खोजलकै बड़का समाठ वाला, मूर वाला। मिथिला, हम अनफिल्टर बिहारी बॉय के तरफ से गांव के लेवल के न्यूज लऽ कऽ आबि रहल छी अहाँके सामने, जे आइ एहन आदमी से हम अहाँके मुलाकात करबऽ चाहै छी जिनकर पत्नी भागि गेलनि हन आओर ओ अपने एगो बढ़िआँ पोस्ट पर छथि, जे हुनकर पत्नी जे छै से भागि गेलनि हन। आइ चलू हम हुनका सब मिलबै छी, अहाँके रूबरू करबै छी मुखिया जी सब। हँ मुखिया जी, संजय मुखिया अहीँके नाम अछि? नहि नहि, हमर नाम नहि संजय मुखिया। की नाम अइ अहाँके? छोड़ू ना, की काज है? अरे अहाँ सही सही कहियौ ने, अहाँके संजय मुखिया अहीँके नाम जनता पूरा जनैया। अरे काज की है अहाँके? हम अहीँके लेल एलहुँ हन जे अहाँके इंसाफ भेटय। मतलब अहूँ तब बात चलि गेल छै? हँ, अरे पूरा दुनिया जानि रे गेलै जे- बौआ, कनि बंडी आ कुर्सी लाउ। पूरा दुनिया जानैया जे अहाँके पत्नी जे छै अहाँके छोड़ि कऽ भागि गेल छै। सही बात छै? बात तऽ सही छै। सही छै, तऽ किया भागि गेलै? आब किया भागि गेलै से तऽ आब ओ भेटत तखने हम पुछबै ओकरासँ। हँ मगर अखन जे है से बहुत हम समस्यामे छी, चिन्तितमे छी। तऽ अरे जो ना, करम तो नहीं जऽ रहल है, तू अल्लाह के सीटल जो। सीट दै छी। जो जो जो, करम तो नहीं हमरा लागल है। कन्या भागि गेलै। हँ, तऽ किया भागि गेलै? आब किया भागि गेल की कहलहुँ है? टाइम नहि दै छलियै हुनका? टाइम तऽ जनतामे दै छलियै। भोरे जाइ छलहुँ हेँ ब्लॉक, तऽ पंचायतमे, तऽ राति कऽ अबै छलहुँ हेँ। ओहि बीचमे ओ की की करै छलै से नहि पता चलल। मोबाइलो तोबाइल देने रहियै ने किनका? हँ, हँ। कतेक वाला? 36,000 के ओ अपने अच्छा, पसन्द केलक। हँ, 36,000 के। हँ, हँ। तऽ ओहिमे रीलो बनबैत हेता। हँ, उएह सब बनाबैत बनाबैत तऽ भागि गेल। अच्छा, तऽ ओहि रील बनबऽ वाला मे आओर कोनो लड़को के रखने रहियै साथे? हँ, एगो लड़का छलै। हट्टा कट्टा जवान? हँ हँ। अच्छा, आ सुनलहुँ हन जे छै से अहाँके बारे मे किछु किछु आओर सुनै छी, अफवाह सुनै छी, सही छै कि गलत छै? कथी सुनलहुँ हेँ? जे अहाँके पतला अइ। कथी यौ? शरीर। अच्छा, ओ तऽ देखते छियै। हँ, देखते छियै, लोक कहते की। आ भागि गेलै से कथी, खाली हाथे कि पूरा धन लऽ कऽ, सोना चाँदी सब लऽ कऽ? सब झाड़ू पा मारि कऽ चलि गेल। अच्छा, तऽ काला बाजारी वाला जे पाइ छलै अहाँके से लऽ कऽ भागि गेलथि? काला बाजारी वाला पाइ कहाँ से एतै यौ? आँय? काला बाजारी वाला पाइ नहि छलै। ई जे इंदिरा आवास सबमे जे मुखिया सबके सुनै छियै फिक्स रहै छै, से सही बात छै कि गलत छै? अरे 10% तऽ भेटै छै। हँ। अच्छा, ई पहिले बताउ, ई सब कैमरा मे नहि ने? नहि नहि, रिकॉर्ड भऽ रहल तहन ने काटि जनता। काटि देबै ओकरा, काटि। ठीक छै, आइ के सीन के काटि देबै। कमीशन वाला सीन जे छै से मुखिया जी के नहि देबै। अखन मुखिया जी परेशान छथिन, एहि सीन के काटि कऽ अहाँके देल जेतै। चलू ठीक छै, आर कहियौ तऽ। उएह भोरे जाइ छलहुँ हेँ, राति कऽ अबै छलहुँ। ब्लॉक छी तऽ आइ पंचायतमे छी, आइ ओ भेलै ओ भेलै, ओहिमे लागल रहै छलहुँ। अहाँ समय नहि दै छलियै आ अहाँके जे ओ चलवा छलै से समय दऽ दै छलै नहि? पूरा। आँय? हम की जाने गेलियै। अच्छा, तऽ आओर किछु सुनै छी जे अहाँके ओ गुप्त रोग वाला जे बुधवार के ओ बैठै छै डॉक्टर, ततौ इलाज चलै छलै की? आयो, अहाँ सब एते खोज कहाँ से लै छियै? अरे हम सब मीडिया छियै ने अहाँके, इएह सब हमर सबके काजे छै जे ई गुप्त वाला के कहलक है? अरे बहुत तरह से पता हमरा सबके चलै छै। अहाँ छोड़ू ने, सही छै कि गलत छै से कहू। वाली का नहि हैत। अरे के कहलक हमरा से छोड़ू। हाँ, ओकरा अलावा केओ नहि कहि सकैया। अच्छा, अहाँके जे ओ चेलवा छलै तक से कते बड़का छलै? बड़का कथी? अरे ओकर शरीर। अरे 6-7 फीट के छलैया, जवान छलैया। लम्बा चौड़ा तागड़ा जवान हँ, छलै। हँ, हँ। अहाँ छोट छिन पातर। हँ, से तऽ देखते छी। सएह ने? हँ। अच्छा, से बात छलै ने। आ अहाँ दिन भरि रहलहुँ ब्लॉक मे। ब्लॉक मे। आ ओ रील बनबैत बनबैत अहाँके लऽ कऽ चलि गेल, सब चीज लऽ कऽ चलि गेल। सब किछु लऽ कऽ चलि गेल। हँ, बहुत चिन्तित मे हम रहै छी। हँ। आंय मुखिया जी, ई बात कहू कि एहन तऽ नहि छलै जे अहाँके जे छै से आओर कतहु ब्लॉक मे चाहे कतहु आओर दोसर जगह सेटिंग छलै? नहि यौ, ई सब बात अफवाह छै। हँ, से हमरो लागि रहल ये कि अहाँके रहै तऽ अपन थोड़े जाइत। यौ, अहाँ कहाँ से बात कहि रहल छियै से नहि बुझि रहल छी अहाँके बात। अरे अहाँ बुझै छी सब बात, लेकिन अहाँ बजऽ नहि चाहै छी। जनता अहाँके सब किछु कहैया। अहाँके जे जनता सब, महिला जनता सब छथि, हँ, से हँ। सब जनै छथि। सब आयल, की कहू, हमरा तऽ मुँह से किछु किछु निकलैया जन, की कहू। आँय? की कहू अहाँ सबके बात? कहियौ, जे कहऽ चाहै छी से कहियौ। अहाँके इंसाफ दियाब हमसब, इंसाफ दियाबऽ लेल। इंसाफ हमरा दिया दिअ। हँ, हमसब इंसाफे दियाबऽ के काजे करै छियै, बुझलियै? बहुत बदनामी भऽ रहल है। हम 4 दिन से ब्लॉक नहि जा रहल छी लाजे, पूरा गाँव में नहि निकलि रहल छी। ला की कहू, लाजे से मरि रहल छी। तऽ ई जे सब किछु अहाँके चलि एलै? हँ, सब मनसो खत्म लोकत भागि गेल। आब तऽ अहाँके बियाहो नहि हैत। आब हे देखै छियै। तऽ